माँ यै लाउथ चाय। ऐं ये कनिया, सुनलियै ये जे आइ मायक दिन छियै। हमरो लए किछो आनने छी गिफ्ट सिफ्ट की? सुनै छियै से लोक अथी की किदुन कहै छै ओकरा, हँ, सिपरेशन, सिपरेशन लोक दै छै, से हमरा लए सिपरेशन रखने छियै अहाँ? ऐं ये माँ, जहन हम सरप्राइज तऽ सोचने रहियै, ओकरा सिस्पीशन नहि कहै छै, सरप्राइज कहै छै ओकरा। जहन कहिए देलथि हेँ, एकटा सरप्राइज रखने छलियै हिनका लए, मगर सोचै छियै जे आब बुझिए गेलखिन तहन कहिए दै छियनि। तऽ ई कहै छथिन ने हर बातपर, हमर बेटा हीरा जकाँ, हमर बेटा एना, हमर बेटा ओना। ठीक छनि, एहि माय डे पर, हिनका भाषामे मदर्स डे पर, ई तऽ माय डे कहलखिन हेँ, तऽ ओना होइ छै मदर्स डे, यानि माताके दिन होइ छै एकर मतलब। तऽ आइ एहि बेर की करबै बुझलखिन? हिनकर बेटा जे बहुत हीरा जकाँ छै ने, तऽ ई अपन बेटाके बाय बाय टाटा गुड बाय गया। ये ई कोनो सिस्पिशन भेलै? बेटाके हमर कहै छियै जे हिनकर बेटाके वापिस कऽ देबै। एहन नहि लोक देलक, सोना देलक, पैसा ही पैसा साड़ी होगा। देलक, कपड़ा देलक, लत्ता देलक। बेटाके हम नहि मांगै छियै, अहाँ भोग करू, सुख करू। हमर बेटाके तैँ ने हम बियाह केलहुँ हेँ। अपना लगमे रखबाक रहितै तऽ बियाहे नहि करितहुँ। धूर, सोचने की रहैए, की हमरा कहैए। धौर, आइ काल्हिके कहै जुगे नहि छै। ठीके कहै छलैए के के दुन छलैए ओकर नाम, फलन, ओकर पुतहु कहै छलै जे अहाँके पुतहु मदर्स डे पर सिस्पीसन देत। हम तऽ बुझले छलियै हमरा ई ई जराइए देत। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। छलियै सिस्पीसन करत। हौए देख लियौ, हमर बेटेके कहैए वापसी, जेहो एकर खाइ छी सेहो बन्द भऽ जायत।